दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर। ईस्वी संवत 2019 के बहुत बहुत शुभकामना अहाँ सबके आ 2019 के पहिल प्राइम टाइम में हार्दिक स्वागत करै छी। 2019 के पहिल प्राइम टाइम रहल अछि, लेकिन विषय वस्तु पछिलका साल से 2018 से मिलैत जुलैत रहल छै। राष्ट्रिय जनता पार्टी नेपाल 6टा दल मिलकर एकटा दल बनलै। तत्कालीन छोट छोट दल सब मिलकर जमा भेला के बाद आशा जगलै लोक के जे आब दल सब एकीकृत भेला के बाद बहुत समस्या सब समाधान हेतै। लेकिन एखन आबि कऽ आब जखन निर्वाचनो समाप्त भऽ रहल छै, ताहिके बाद संघीयता मेला के बाद तीनू तरह के सरकारो बनि गेल छै, तऽ पार्टी के भीतर के विवाद रहि रहि कऽ बीच बीच में कतौ ने कतौ अबैत रहै छै। पार्टी के महाधिवेशन होबऽ जा रहल छै बैसाख में। एहि बीच में केंद्र में सेहो पार्टी के अध्यक्ष मंडल के संयोजक सेहो चेंज भेलै आ एतऽ आबि कऽ धनुषा जिला के जँ यदि बात करी तऽ सेहो एकटा अध्यक्ष मंडल के सदस्य के फिरता बजा कऽ एकटा नया अध्यक्ष मंडल के सदस्य चयन कयल गेलै। एहिके बाद विरोध सब सेहो भेलै। एहि विषयमे केंद्रित भऽ कऽ आइ हमरा सबके साथमे बातचीत करऽ के लेल छथि राजपा धनुषाक तत्कालीन अध्यक्ष मंडलक एकटा सदस्य देवकृष्ण मंडल जी। हुनका संगे बातचीत करै छी। बहुत बहुत स्वागत अछि अपनेके। धन्यवाद। सबसँ पहिले शुरुआत करी जे प्रसंग छै, अहाँ किछुए दिन पहिले अध्यक्ष मंडलमे रहियै, एखन आब नहि छियै। ई जे पूरा प्रक्रिया जे भेलै एहिमे एगो विधि होइत हेतै अहाँ सबके पार्टीके भीतरमे। कतेक दिन पहिले अहाँ सबके जानकारी करायल गेल जे एना एना ई होबऽ जा रहल छै? सबसँ पहिने तऽ आइ इंडिया के भारत के हमर मित्र राष्ट्र भारत के 2019 के 1 जनवरी के हमरा व्यक्तिगत तरफसँ और राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल धनुषा जिला कार्य समिति के तरफसँ सम्पूर्ण मिथिलावासी में देश विदेश में जे रहल हमरा तरफसँ अहाँके हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। और साथ साथ जे अपने कहलिए कि राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल जे अभी अहाँके एकटा बैसाख 7, 8, 9 के राष्ट्रीय महाधिवेशन के घोषणा भऽ चुकल छै, वही सेरो फेरोमे अहाँके जे विचार आयल अहाँके सफल सबसँ सर्वप्रथम तऽ अहाँके पार्टीके जब अधिवेशन घोषणा भऽ जाइ छै तऽ वैधानिक हिसाबमे सब पद स्वतः विघटन भऽ जाइ छै। एकटा आचार संहिता होइ छै, ई तऽ अहाँके हटबैके ओनाहितो नहि मिलै छै। अहाँके अभियो अहाँ कहबै तऽ वैधानिक हिसाबसँ अहाँके राजपाके अध्यक्ष मण्डलके सदस्य छियै तऽ कभी केना छियै? तऽ अभी विधानमे अहाँके देखबै देशके मेरुदण्ड अहाँके देश संविधान पर चलै छै, तेनाहिते पार्टीके एगो विधान होइ छै। विधानमे स्पष्ट लिखल छै कोनो भी राष्ट्रीय अहाँके निर्णय करतै तऽ अध्यक्ष मण्डलसँ अहाँके सर्वसहमति कऽ कऽ अहाँके निर्णय करतै, हटेतै। ओ भी अहाँके अभी तऽ अहाँके हमरा सबके संयोजक महोदय श्री राजेंद्र महतो जी ओ अपने अहाँके अप्रजातांत्रिक अवैधानिक अहाँके ओ संयोजक छथिन। कभी कैला छथिन तऽ अहाँके 6 अध्यक्ष अभी तक सहमति नहि है, माइनेटिंग नहि भेलै सर्वसहमतिसँ ओ संयोजक अहाँके मंडल जी। लेकिन ई जे छै ने अहाँके चाहे धनुषा जिला राजपा के जे समिति छै, कार्य समिति रहल छै, ओहिमे ई बात के चर्चा तऽ किछु दिन पहिले से होबऽ के चाही छलै ने, जे मतलब एना एना होबऽ जा रहल छै, एगो के हटा कऽ दोसर के हमसब राखऽ जा रहल छी, तऽ एहिके चर्चा केंद्र आ धनुषा जिला में भेल? नहि, अभी अहाँके कहलियै अहाँके अध्यक्ष मंडल लगायत एहन कोनो बाते नहि विषय पर भेलै, ने केकरो फोनसँ जानकारी कि अहाँके एहन एहन बात है अहाँके हटा रहल या अध्यक्ष मंडलमे एहन कोनो बाते नहि भेल छै। अहाँके हमने कहलियै अहाँके सब साथीके आचार लगलै। अहाँके ये संयोजक परिवर्तन के बाद ठाकुरो जी रहले अहाँके कते बढ़िआँसँ चलेलै अहाँके चलेलकै अहाँके, तकर बाद कोनो जानकारी नहि। एकटा हम अपनेके एकटा उदाहरण देबऽ चाहै छियै, एकटा अहाँके नहि नहि हमरा तऽ अहाँके एकटा हंसपुर नगरपालिकाके शिक्षकके भेला रहै पार्टीके, ओहि कार्यक्रममे रहै। कार्यक्रममे अहाँके जब हम अहाँके फेसबुक खोलै छियै तऽ अहाँ देखै छियै अहाँके अथी पार्टीके लेटर पैड पर हमरा हटा कऽ ओहि सट्टामे अहाँके ज्ञानू झा जी के बनेलकै तऽ हमरा तऽ आकस्मिक एकटा अथी लागल, झटका लागल। तुरंत अहाँके हटायल जा रहल छै, अहाँके पूर्व जानकारियो नहि भेलै एहि बात पर, तऽ लोको नहि मानत जे पार्टी के तऽ एगो प्रक्रिया होइ छै ने। वएह तऽ कहले पार्टी के एगो प्रक्रिया होइ, पार्टी एगो विधि से चले, पार्टी अहाँके विधान पर चले, विधान एगो अहाँके मेरुदंड होइ छै पार्टी के अहाँके। तऽ विधान ई विपरीत कयल गेल है। हम अभियो अहाँके जे निर्णय कयने छै ओकरा हम अभी अहाँके मानैके लायक कोनो भी हालतमे तैयार नहि छी, कैला विधान सम्मत नहि छै। अहाँके हटाबूके एकटा हम अहाँके उदाहरण दै छी, अहाँके एगो अगर चपरासियो काज करे है अहाँके, अगर ओ गलती ओकरा पूछल जाइ है कि अहाँ ई गलती कैलियै, ओकरासँ स्पष्टीकरण पूछल जाइ छै अहाँके। अभी तक अहाँके हमरा सीधे हटा देलकै अहाँके, नहि अभी तक कोनो बात अहाँ ई गलती छै, एकटा स्पष्टीकरणके लोकतंत्रमे अहाँके मूल्य मान्यता होइ, पूछल जाइ छै कि अहाँ ई गलती कयने छी, अहाँके एहन किसिमके कोनो नहि फोन नहि कोनो स्पष्टीकरण, ई तऽ कोन लोकतंत्र छै? ई तऽ अहाँके अधिनायक बाद अहाँके एहि विषयमे बातचीत भेल छै। एहि विषयमे अहाँके हम केंद्रीय अध्यक्ष मंडल सबसे भी बात केली तऽ आओर अध्यक्ष सब जी कहै छै हमरा जानकारी नहि है। हम भंडारी जी से बात कयने रहियै तऽ कहलकै की छै हम केंद्र में बुझै छी, ओकर एके लाइन में जवाब रहे अहाँके। तो मतलब केंद्रीय अध्यक्ष मंडल के एहि विषय में जानकारी नहीं छै, तऽ ई निर्णय भऽ केना गेलै आखिर में? निर्णय स्पष्ट ओहिमे छै अहाँके। अभी अहाँके संयोजक अवैधानिक संयोजक, एकरा हम सब मानि नहि रहल छी संयोजक, हम सब अहाँके बाकी साथी सब तऽ मानि रहल छै। नहि मानि रहल छी। लोकतंत्र में अपन अपन स्वाधीनता और स्वतंत्रता होइ छै। हम पहिने कहलियै पार्टी अहाँके विधान पर चलै छै, व्यक्ति की रहल की कहि रहल छै ताहि पर अहाँके अथीके विषय नहि, पार्टीके नीति विचार सिद्धांत पर अहाँके अहाँके पार्टी चलै छै। और राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल अहाँके ओनाहिते नहि, ई तमलोपा रामसपा ई सद्भावना अभी नहि रहि गेलै। आब राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल अहाँके केंद्रमे अध्यक्ष मंडल छै, जिला जिलामे अध्यक्ष मंडल छै अहाँके। ई कोनो आब रामसपा नहि रहि गेलै, ई नहि रहि गेलै अहाँके। ताहि दुआरे आब राष्ट्रीय जनता पार्टी अहाँके सैकड़ों आदमी शहीद अहाँके बलिदानी देलकै, हजारों आदमी घायते भऽ गेलै, कते जेल, ओहि निर्माण सब के योगदान के आंदोलनकारी के योगदान के कारण राष्ट्रीय जनता पार्टी के एकटा निर्माण भेलै। अभियो राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के मधेसे नहि, हिमाल पहाड़ तराई के दलित जनजाति आदिवासी पिछड़ा वर्ग जे अति पिछड़ा वर्ग सबसे विश्वास है कि अगर मुद्दा के पक्ष में ईमानदार है तो राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल अभियो अहाँके मधेश के मुद्दा सड़के पर छै, संघर्ष जारी छै। अध्यक्ष मंडल के सदस्य धनुषा जिला में सेहो 6 गोटे छथि, मानल जा सके अहाँके नहि जानकारी भेल हेतै, अहाँके अन्य साथी सब जे छथि 5 गोटे हुनका सबके तऽ किछु जानकारी आयल हेतै? नहि नहि, हम इमीडिएटली हमसब अहाँके हमरा साथी सब फोन केलक, हम कार्यक्रम से अयली बैठली, उनको सबके कोनो जानकारी नहि छै एहि बात के, अहाँके एहि बात के कोनो अहाँके जानकारिए नहि छै। ई आकस्मिक ई अहाँके एकटा पार्टी के आब 6 के 6 में से किनको नहीं जानकारी रहे? नहीं नहीं, ये 6 के 6 जी एतऽ धनुषा जिला के यदि बात कयल जाता 6 के 6 में हमरा तो कोनो साथी के नहीं लागि रहल कि किनको जानकारी छै। आब कोनो साथी आब जानकारी होत आ ओकर भीतर के बात तऽ हम नहीं कहब। मान लिअ 4-5 टा सत ओनाहितो हमरा अहाँके कंटिन्यू बातचीत होइ छल, उनका सबके तऽ कोनो जानकारी नहि छै। तऽ फेर ई निर्णय कार्यान्वयन केना हेतै? तऽ मतलब जेना एखन आब तोकि देल गेलै, एगो नया सदस्य आबि गेल छै अहाँके जगह पर, ज्ञानू झा जी छथि, तऽ ई निर्णय आब कार्यान्वयन भऽ गेलै की मानल जाय? एकरा देखियौ, हम सबसँ पहिने ई बात कहलियै कि अहाँके राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के मेरुदंड विधान होइ छै, पार्टी विधान पर चलै छै, व्यक्ति की कहै छै ते नहि। ई अहाँके जे निर्णय भेल छै अवैधानिक भेल छै, अलोकतांत्रिक भेल छै, ई पार्टी के अहाँके जे विधान छै विधान तहत नहि भेल छै। आब ई अहाँके निर्णय अहाँके केंद्रीय अध्यक्ष मंडल छै केंद्र में, तो अध्यक्ष मंडल से सर्वसम्मति से अहाँके निर्णय होती ने, ओहि निर्णय अहाँके अगर करती तऽ मान्य छै। ओहो निर्णय करऽ से पहिने एक बारी पूछल जेतै, स्पष्टीकरण मांगल जेतै हमरा से, सेहो आइ तक अहाँके स्पष्टीकरण कोनो डायरेक्ट जखन तऽ अहाँके मन लगलै हटा देलकै, ई कोनमे की आउट कऽ देलकै, ई कोन बात भेलै अहाँके? ई तऽ सारा सारी गैर राजनीतिक अहाँके गैर राजनीतिक तरीका भेलै अहाँके। ई अहाँके लोकतंत्र के मूल्य मान्यता नहि भेलै। एहिके भनको नहि लागल अहाँके जे एना भऽ रहल छै, प्रक्रिया भऽ रहल छै? खैर एतऽ नहि भऽ सकै छै, लेकिन केंद्र में तऽ बातचीत चलैत रहल हेतै ने जे आब एना कयल जेतै। अपने के कोनो किसिम के एकर कोनो किसिम के भनके नहि कोनो बात व्यवस्था रहतै तऽ साथी भाई में सर सलाह होतै, फोन फान होतै, अहाँके अध्यक्ष जी सबके कहते। अब है ना अहाँके अभियो हमरा पास संगठन छै अहाँके, अहाँके अभियो अहाँके लोकतंत्र में नहि कहलियै, लोकतंत्र में सर्वम शक्ति जनता होइ छै। जनता न्यायाधीश होइ छै, जनता मालिक होइ छै। अहाँके अभिये कहलियै अहाँके जे पार्टी के राष्ट्रीय महाधिवेशन घोषणा भऽ गेल छै, ई ओनाहितो हटाबऽ के नहि मिलतै अहाँके, ओनाहितो नहि अहाँके हटाबऽ के मिलतै अहाँके। आब कोइ कहतै अभी दिन है, अहाँके अभी दिने नहि, तऽ ओ कहऽ के तऽ कुछ नहि छै। ताहि दुआरे हमरा सबके संघर्ष जारी छै। हमसब स्पष्ट रूप में अहाँके तुरंत उनकर अहाँके पुतला दहन केलिए और संघर्ष जारी छै। जब तक अहाँके एकरा फिरता नहीं लेते, हमसब लोकतांत्रिक प्रक्रिया से एकर विरोध संघर्ष के अगाड़ी बढ़ेबै। अहाँके पूस के आधा बीत चुकल छै, माघ फागुन चैत 3 महीना मात्र बाकी छै। ई 3 महीना 3.5 महीना के लेल मात्र एगो नया सदस्य अन्नाय के पाछा की कारण बुझैत हेबै अहाँ? एक कारण हमरा जेना लागि रहल है कि ई कारण जे अपने के जे है ना, केकरो लगैत होते कि लोकतंत्र में काल्हि अधिवेशन भऽ गेल छै, जेकरा पास जनाधार हो, जेकरा पास जनाधार होते अधिवेशन में अहाँके वार्ड से लऽ कऽ अहाँके गाँवपालिका, नगरपालिका, क्षेत्र, जिला, प्रदेश, केंद्र में अहाँ होते अहाँके अधिवेशन होते। तऽ काल्हि अधिवेशन में जेकरा पास जनता होते वो अहाँके काल्हि वार्ड अध्यक्ष बनते, नगर अध्यक्ष बनते, क्षेत्रीय अध्यक्ष बनते, काल्हि जिला अध्यक्ष बनते, प्रदेश अध्यक्ष बनते। अहाँके ई सिस्टमे छै, पार्टी अहाँके सिस्टम से चलै छै ने। जे अहाँके धनुषा जिला के अध्यक्ष मंडल के सदस्य में से हटायल गेल छै, ई सिस्टम नहि छै, ई सिस्टम विपरीत, विधान विपरीत हटायल गेल छै। एकरा कोनो मान्य के एकरा कोनो उचिते नहि छै। एहि बीच में इहो कहल जा रहल छै जे देवकृष्ण मंडल जी ज्ञानू झा के विरोध कर रहल छथि एहि के लेल। नहीं नहीं, हमरा ज्ञानू झा जी से कोई विरोध नहीं, हमरा इस सिस्टम के हम विरोध कर रहल छी। जे प्रक्रिया भेल, जे प्रक्रिया से हमरा हटायल गेल छै ओहि प्रक्रिया के हम विरोध कर रहल छी। ज्ञानू झा जी के जे चयन कयल गेल छै ओहि के अहाँ स्वागत करबै? नहीं नहीं, हम ओकरा कोनो भी हालत में माने के स्वीकार करे के तऽ बाते नहि छै। एहि दुआरे हम स्पष्ट रूप में अपने के कहऽ चाहै छियै कि पार्टी अहाँके विधान से चलै छै, ई विधान विपरीत भेल छै, अलोकतांत्रिक तरीका से भेल छै, अवैधानिक तरीका से भेल छै। ई माने के लागि कोनो अहाँके स्वीकार करके बाते नहि छै। स्वीकार नहि करबै तऽ विरोधे भेलै ने। हाँ, हम अपने के कहलियै लोकतांत्रिक प्रक्रिया से प्रत्येक नागरिक के अपन अपन स्वाधीनता और स्वतंत्रता होइ छै। ओहि हिसाब से हमसब संघर्ष में लोकतांत्रिक प्रक्रिया से विरोध कर रहल छी, संघर्ष अगाड़ी बढ़ाबि रहल छी। तऽ ज्ञानू जी के तऽ फेरो स्टेटमेंटो छै ने जे हमर जे योगदान छै मधेश आंदोलन में ओ ककरो कहऽ नहि पड़त हमरा, तऽ हमरा यदि अध्यक्ष मंडल के सदस्य बनायल गेल छै तऽ ई बात तऽ मानऽ के चाही। मधेश आंदोलन पार्टी के तरफ से निर्णय भेल छै ने, ओ स्वयं तऽ नहि केने छथिन निर्णय। पार्टी वएह तऽ कहलियै, पार्टी कोनो व्यक्ति बड़का नहि होइ छै, पार्टी सर्वोपरि रहै छै। पार्टी अहाँके काल्हि अध्यक्ष मंडल केंद्र के सर्वसम्मति से केने रहितै, हम पहिने कहलियै सर्वसम्मति से निर्णय नहि केने गेल छै। एकटा संयोजक के लेटर पैड पर अहाँके 2 लाइन लिख कऽ हमरा हटायल गेल छै। केंद्र के विधानों में से कोनो भी निर्णय करते तऽ केंद्रीय अध्यक्ष मंडल के सर्वसम्मति से निर्णय होबाक चाही। ओहो निर्णय अहाँके पूछल जेतै, अहाँके स्पष्टीकरण मांगल जेतै। ओनाहिते जखुनता किक आउट कऽ देलियै एना नहि होइ छै, एना नहि पार्टी अहाँके एना ई जे निर्णय जे एलैया ओहि के बाद धनुषा जिला के अहाँ सबके जे अध्यक्ष मंडल जे अइ ओहि के बैठक बैसले एको बेर, चाहे किछु भेलैया तेहन? नहि नहि, एहि विषय पर अहाँके छलफल सब भेलै साथी सबमे। आ बैठक हमरा सबके तऽ अध्यक्ष मंडल के संयोजक प्रमोद यादव के अहाँके माय मरि गेल छलै, ओ भरकर ओकर काम सब सकलियै, तकर बाद अहाँके एहिपर बैठतै। सब साथी सबके तकलीफ लागल छै, एहिपर गहन छलफल। ओ जे बैठक जे बैसतै तऽ ओहिमे तऽ एगो एगो तऽ कतौ ने कतौ आब इहो समस्या हेतै ने। आब पार्टी के तरफ से तऽ अहाँके हटा देल गेल छै, अहाँ कहै छी हम ई निर्णय नहि मानबै, तऽ फेर अध्यक्ष मंडल के सदस्य के हैसियत से अहाँ पहुँचबै कि ज्ञानू जी पहुँचथिन ओहि जगह? नहीं नहीं, अहाँ जे कहलियै, हम कहलियै अभी दिन है, अभी दिन है, कोई कहते दिन हैबे नहीं करे तो हमरा कुछ नहीं कह के है। अभियो वैधानिक हिसाब से हम पहिने कहलिए ई जे राष्ट्रीय महाधिवेशन घोषणा भेला के बाद बैसाख 7, 8, 9 गते के घोषणा है केंद्र के अधिवेशन के पार्टी के घोषणा के बाद ओनाहितो नहीं मिलते। अहाँके ई विधान विपरीत केने छै, ई अलोकतांत्रिक तरीका से केने छै, अवैधानिक छै, एकरा माने के कोनो बाते नहीं छै। धनुषा से कनिक उठि कऽ आब चलै छी केंद्र में। अहाँके जवाब के शुरुओ में आ एहिसँ पहिले हो राजपा के विभिन्न नेता सब ई बात कहि चुकल छलखिन जे केंद्र में जे एखन जे संयोजक बनायल गेल छै ओहो जे प्रक्रिया पर प्रश्न चिन्ह उठि रहल छै। लेकिन एखन आरो लोक के लेल तऽ राजेंद्र महतो जी संयोजक छथि, समाचारो जे अबै छै तऽ हुनके संयोजक कहि कऽ कहल जाइ छै। हमहूँ सब यदि बात करै छी तऽ संयोजक के हिसाब से एखन राजेंद्र महतो जी के देखै छियै, तऽ फेर ई निर्णय केना भऽ गेलै? सर्वसम्मति से तऽ अहाँ सबके विधान में लिखल है। नहीं नहीं, अहाँके ओहिमे देखियौ सर्वसम्मति लोकतंत्र में अहाँ कहै छी सर्वसम्मति या बहुमत, विधान में स्पष्ट लिखल छै केंद्रीय अध्यक्ष मंडल के सर्वसम्मति, ओहिमे बहुमत नहीं लिखल छै। काल्हि अगर ओहिमे रोटेशन छै, ओहिमे रोटेशन छै अहाँके, सब जिलामे रोटेशन से छै। आ केन्द्रमे तऽ अहाँके ठाकुरे जीके मान देने छलै, अहाँके साल भरिसँ ऊपरसँ अहाँके अथी कर रहल छलै अहाँके। तकर बाद हटाबूके ओहिमे तरीका छै सर्वसहमतिसँ। सर्वसहमति से नहि भेल, सर्वसहमति से नहि भेल छै, ताहि दुआरे विधान सम्मत नहि छै, अवैधानिक छै, अलोकतांत्रिक छै। अहाँ सबके हिसाब से एखन अहाँ सबके संयोजक के छै पार्टी के? पार्टी के संयोजक के हमरा सबके विधान सम्मत कहबै तऽ अभियो वैधानिक हिसाब से अहाँके मोहन ठाकुर जी छै, वैधानिक हिसाब से अभियो अहाँके एकरा चयन करे के लागि अहाँके विधान में सर्वसहमति से अहाँके एकरा निर्णय करऽ पड़तै, सर्वसहमति से। अभियो अहाँके दूगो एक तरफ है, चारि गो एक तरफ है, चारि गो अहाँके बहुमत से अहाँके अहाँके संयोजक के परिवर्तन केने छै। ई अहाँके संविधान ओ अहाँके विधान में नहि छै, सर्वसहमति से अहाँके निर्णय कऽ कऽ संयोजक परिवर्तन के ओहिमे स्पष्ट लिखल छै अहाँके। तऽ फेर ई निर्णय भऽ केना गेलै आखिर में? निर्णय केने छै ने अहाँके, एहिमे लोक काल्हि अहाँके चारि आदमी मिल के एकरा केने छै, बहुमत से केने छै अहाँके। लेकिन अहाँ सबके स्वीकार नहि एखन? नहि नहि, वैधानिक पार्टी हम अहाँके पहिने तऽ कहलियै देश संविधान के भीतर में चलै छै, संविधान पर चलै छै, कोनो भी पार्टी विधान पर चलै छै, विधान से बाहर कोई नहीं जा सकी। काल्हि अगर पार्टी अगर प्रधानमंत्री पार्टी से बनि जेतै आ पार्टी चाहतै तऽ ओकरा फिरता बोला सकीए। ताहि दुआरे पार्टी सर्वोपरि होइ छै, पार्टी से बड़का कोई नहीं होइ छै, अहाँके व्यक्ति बड़का। एहन निर्णय सब जे भऽ रहल छै ने, एगो दूगो जे निर्णय सब भेलैए संयोजक के बात करी केंद्र के आ एतऽ के अध्यक्ष मंडल सदस्य के, तऽ एहिमे तऽ साफ साफ ई देखाई दऽ रहल छै ने जे राजपा में आब दरार उत्पन्न भऽ रहल छै। किछु व्यक्ति विधान के हिसाब से अपन अपन तर्क दऽ रहल छथि, किछु निर्णय के हवाला दऽ रहल छथि, एहिमे तालमेल तऽ नहि बनतै ने? देखियौ, पार्टी में जब द्वंद्व होइ छै, ठीक छै, पार्टी में जब द्वंद्व होइ छै तऽ ओहि द्वंद्व के एकरा सबके अभियो हम कहि रहल छी, विनम्र आग्रह कहि रहल छी, ई एते आदमी अहाँके सैकड़ों आदमी शहीद देलकै, एतेके खून पसीना, एतेके योगदान है मधेश आंदोलन में, केकरो ज्यादा केकरो कम सबके योगदान छै। कोई कहते हमरे योगदान छै एहिके माने के लागि तैयार नहीं छै, हमही जे छी से हम माने के लागि सबके योगदान छै, सम्पूर्ण मधेशवासी के अहाँके योगदान छै, सब पत्रकार सबके योगदान छै, केकरो कम ज्यादा सबके योगदान छै। रहि गेलै केंद्र में, अभियो एकरा सबके अगर ईमानदारी पूर्वक पार्टी के बनबऽ चाहे, पार्टी सबल होते तो सब गोरा सबल होते, सब कार्यकर्ता सब आंदोलनकारी के फ्यूचर जुड़ल छै पार्टी से, एकरा स्वार्थ से उठऽ पड़तै। कोनो भी अहाँके जटिल विषय छै राजनीति में तो ओकरा संवाद कऽ के ओकरा हल कयल जा सकै छै राजनीति में, आ ई कोनो बड़का बात नहि छै। सबसे पहिने ई राजनीति में गुट उपगुट वैचारिक सैद्धांतिक ई बहस सब होइ छै अहाँके, ई कोनो बड़का बात नहि छै। मगर एकरा अगर पार्टी के बात अबै छै तऽ सब गोराके जे भी अथी छै, जे द्वंद्व छै, ओकरा काउंसिल कऽ कऽ ओहि द्वंद्व के अहाँके समाप्त करऽ पड़त। एखन विवाद छै कि नहि राजपा में, ई बात स्वीकार करबै कि नहि? राज ऑटोमेटिक छै ने अहाँके, अहाँके मानि लो कि अहाँके धुमसा जिला के संयोजक बनते अहाँके अपना लेटर पढ़ के अपना अधिकार के पावर के यूज कलके अध्यक्ष मंडल के सीधे सदस्य के हटा देलकै, काल्हि अहाँके कखुनतो कुछ करतै, ई कोनो सिस्टम नहि भेलै। एहि सिस्टम के आंदोलनकारी साथी सब अहाँके एकरा विरोध कऽ रहल है, जगह जगह से एकर विरोध कर रहल है और लोकतांत्रिक तरीका एकरा विरोध कर रहल है। केंद्रीय अध्यक्ष मंडल में तऽ तेहन कोनो बात नहीं बुझा रहल छै, नहीं, बात के लेल एकदम बुझा रहल छै अहाँके। अभियो अहाँके अनिल झा जी बैठक में नहीं जा रहल छै, अहाँके ठाकुर जी अहाँके सिग्नेचर निकालि के अहाँके बहुत दिन बैठक बैठल रहल सचिवालय के, तो अहाँके क्लियर छै, आयना जी का साहब छै, कहलकै आप लोग बहुमत से करते हैं तो कीजिए ना, आप लोग बहुमत से करते हैं जो मन लगते है वो कीजिए। फिर तो पार्टी फूटक के सेहो आगा बढ़ि जाते ना। एकटा बात ई लिख लिया, राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल कोई चाहियो के नहीं फोड़ि सकैया, कोई एहिमे चाहियो के नहीं फोड़ि सकैया। एहि दुआरे ई पार्टी पहिने अपन अपन डफली सब बजा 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 चुकल है, एहि दुआरे एते एते शहीद भेलै, एते लेकिन मतभेद जखन बढ़ैत जायत तऽ फेर सब अपन अपन रास्ता तऽ तकतै ने, जखन विचार के जगहे नहि देल जेतै तऽ रास्ता तऽ क्यों नहि सब होते। एकेटा एकर जवाब की छै, यहाँ के जे विभेद सब भऽ रहल है अहाँके, जब तक अधिवेशन पार्टी के नहीं होते तब तक ई सब वैचारिक सैद्धांतिक ई सब अहाँके होइत रहते। अधिवेशन भेला के बाद ई सब विभेद अहाँके जते अहाँके सब ऑटोमेटिक अहाँके समाप्त भऽ जेतै और पार्टी एगो ट्रैक में एतै और एकात्मक प्रणाली से अहाँके पार्टी चलते। ताहिके बादो तऽ जे अध्यक्ष मंडल के एखन संयोजक सब छथि, चाहे भंडारी जी हेता, महेंद्र यादव जी, राजेंद्र महतो जी, अधिवेशन भेला के बाद हालांकि क्यों राष्ट्रीय अध्यक्ष बनता, लेकिन गुट उपगुट तऽ तैयो रहतै। नहीं नहीं, पार्टी में होइ छै गुट उपगुट वैचारिक सैद्धांतिक बहस होइ छै, मगर पार्टी के जब एकता के बाद में सबके लाठी एके जगह बजरै छै अहाँके। पार्टी एहि दुआरे कि राष्ट्रीय जनता पार्टी my छै, पुत्र के दायित्व की छै ई बुझऽ पड़तै। ई पार्टी ओनाहिते नहि बनल छै। 12 वर्ष संघर्ष के बाद मधेसी जनता के भावना रहे कि मधेश में एके गो पार्टी एके गो झंडा बनते तभी हम नस्लीय चिंतनवादी से हम अहाँके जीत सकै छी। और एकटा बात हम अपने के कहऽ चाहै छी, ई मधेश एहि देश के अहाँके नेपाल के लाइफ लाइन है। मधेश के यूनिटी प्लस सिक्योरिटी के आवश्यकता है। और जे दिन में मनेट अथी मधेश में यूनिटी भऽ जेतै तऽ अहाँके काल्हि मधेश के प्राइम मिनिस्टर बनते हरेक जगह। मधेश के तो जहाँ तक बात कहबै तऽ पटक पटक मधेश राष्ट्रीयता के अहाँके अहाँके उ परमा अति अति में व्यवहार में देखा चुकल कि सच्चा अगर मधेसी है अति राष्ट्रवादी है देश में तो मधेसी है। विगतों में मधेसीए के राज रहे। आब ई सब अहाँके कोई बाहर से आबि कऽ ठकि फुसला कऽ अहाँके अथी केलकै, ताहि दुआरे हमरा सबके अभियो संघर्ष जारी छै अहाँके। खैर तऽ अहाँ ई बात नहि स्वीकार करबै जे राजपा कहियो फुटबो करतै? नहि नहि, पार्टी कोनो भी हालत में नहि फुटतै अहाँके। दर्शकवृंद, आइ हम सब बातचीत कर रहल छी राजपा धनुषाक नेता देवकृष्ण मंडल जी संगे। हुनका संगे के बातचीत जारी रहबे करतै। एखन एकटा छोट छिन व्यावसायिक विश्राम, विश्राम के बाद तुरंते उपस्थित हेबे करै छी। व्यावसायिक विश्राम के बाद प्राइम टाइम में फिर से स्वागत करै छी दर्शकवृंद। हम छी अमित ठाकुर। आइ हमरा सबके साथ में छथि राजपा धनुषाक नेता देवकृष्ण मंडल जी। हुनका संगे एखन पार्टी भीतर के समसामयिक विषय पर चर्चा कर रहल छी आइ के प्राइम टाइम में। मंडल जी, एहिसँ पहिले हो चर्चा भेल छलैया, फेरसँ किछु दिन पहिले के घटना के क्रम के तरफ चलै छी। जे निर्णय आयल रहे अहाँके हटाबऽ के धनुषा जिलाक अध्यक्ष मंडल में से, ताहिके साँझमे अहाँ सब अपने जे राष्ट्रीय संयोजक छथि ओकर पुतला फूकने रही, ओहिके पाछा की एहि निर्णय के विरोध में कि व्यक्ति के विरोध में की भेल रहे? नहीं नहीं, हमसब ओहिके निर्णय के अहाँके विरुद्ध में हमसब पुतला दहन केलिए। और ई अहाँके हम स्पष्ट रूप में कहलिए कि अहाँके आकस्मिक अहाँके एक लेटर पैड पर केकरो हटा दी। रात दिन जब योगदान के बात कहते तो हम अहाँके आंदोलन के क्रम में भी संयोजक के कमांडर के रूप में चला अथी आंदोलन में हम काज केने छी। रात दिन सारा शक्ति आंदोलन में झोंकने छी, सारा साथी सब जानि रहल छै, सारा ताकत लगेने छी मधेश आंदोलन में। और अहाँके एकटा केकरो फांसियो दै छै तऽ ओकर अंतिम ख्वाहिश पूछल जाइ छै कि अहाँ की खाय पिएबै, पूछल जाइ छै केकरो। अहाँके देखने होबै हिन्दुस्तानो सबमे फांसियो दै छै तऽ ओकरा पूछल जाइ छै अंतिम इच्छा अहाँके की है। अइए तऽ अहाँके पार्टीमे अहाँके पूछत की सीधा एकटा लेटर पैड में लिखे छै हटा दै छै। ई अहाँके अधिनायक बात छै, समांतवाद चिंतन अहाँके मनोविज्ञान के आदमी अहाँके ई कऽ सकै छै। अहाँके डायरेक्ट पार्टी पुतला दहन में इहो बात सब आयल रहे जे राजेंद्र महतो जी के जनकपुर निषेध कयल जेतै, ई बात तऽ कते हाँ एकदम ई अहाँके विधान विपरीत काज केने छै। कार्यकर्ता में अहाँके वही अहाँके आक्रोश रहे। काल्हि आइ देवकृष्ण मंडल पर अहाँके घटना घटली है धनुषा जिला के एकटा अध्यक्ष मंडल के सदस्य हटेलकै, काल्हि दोसर साथी के हटेतै, काल्हि तेसर के हटेतै। ती कर की चाहे, पार्टी बनबऽ चाहे कि पार्टी के कतऽ लऽ जाय चाहे? तऽ निषेध के राजनीति केला जाबे तो एता नहीं तऽ बातचीत हेतै केना हुनका राजपा के? जब वो हटेलकै सीधा अहाँके तऽ कम से कम उनका बुझक चाही ने, उनका तो बुझक चाही व्यक्ति के हटबै छी आंदोलनकारी है। राय दिन एतबे नहीं अहाँके हंसपुर नगर पालिका के जे मेयर के हमरा टिकट रहे केंद्र से देने अध्यक्ष मंडल से, अपने के हम ध्यान आकर्षण करबऽ चाहै छी मीडिया के मार्फत। अहाँके हंसपुर नगर पालिका के कांतिपुर में नेट में सब जगह हमारा नाम आयल है। और धनुषा जिला में सबसे पहिने अहाँके टिकट हमरा रहे देने, अहाँके उमाकांत झा जी टिकट लऽ कऽ आयल रहे। अहाँके हम अहाँके नॉमिनेशन के सारा तैयारी करे गेल अहाँके, वही अहाँके दुल्हा बनि कऽ हम हंसपुर नगर पालिका में गेल सारा अहाँके 10 बजे वही पुगली अहाँके से अहाँके वही जे पार्टियों के आदमी नहीं रहे अहाँके जे पार्टी नया शक्ति के एक हफ्ता गांव में पहिने जे अभी के मेयर है जे अहाँके वही अहाँके कमिटी गठन केने रहे, जेकरा अहाँके पैसा के चल खेल कऽ कऽ अहाँके सादा टिकट दऽ कऽ जब हम नॉमिनेशन के जाय के क्रम में अहाँके वही जाके अहाँके कहि रहल है कि हमरो है टिकट। वही से पूछल गेल है अहाँके एकटा पार्टी के केंद्रीय सदस्य, हम नाम नहीं लेबे चाहब, वही अहाँके महतो जी के पूछल गेल है कि अहाँके एना एना है बात, तो कही महतो जी कहि रहल है कि जे बढ़िया है ओकरा टिकट दह। देखियौ एकटा केंद्र अध्यक्ष मंडल से टिकट हंसपुर नगर पालिका के देवकृष्ण मंडल के निर्णय करे है, आ एगो केंद्रीय अध्यक्ष मंडल के सदस्य अहाँके कहि रहल है कि जे बढ़िया है तेकरा टिकट दियौ, जे पार्टियों के आदमी नहीं। कते नैतिकता छै उनका पास, हम ई प्रश्न करऽ चाहै छी, कते नैतिकता छै उनका पास? कभी रिकॉर्ड छै ओहि 4-5 हजार जनता ओकर प्रमाण छै अहाँके, जे अहाँके एकटा केंद्रीय अध्यक्ष मंडल के सदस्य अहाँके कहि रहल छै, उनका पास कते नैतिकता छै? हुनका कैला बनायल गेल रहल हेतै? तऽ अहाँ जेना एखन कहि रहल छियै तऽ एखन के जे मेयर जे छथि हुनका कैला फेर नॉमिनेशन करऽ देल? पैसा के चल खेल कऽ के प्रमाण छै अहाँके, प्रमाण के आधार पर ठोकुआ कहि रहल छी, पैसा पर ओकरा अहाँके डुप्लीकेट टिकट दे। ओतबे नहि, ओतबे नहि, ओतबे नहि, एक दिन दाबी विरोध के टाइम रहे अहाँके, केंद्र से फोन हमरा आधिकारिक चिट्ठी अहाँके मंगायल अथी वजह से पठेलकै, दाबी विरोध प्रमाण सहित पेश केलिए, मगर वही सचिवालय से अध्यक्ष मंडल के केंद्र के सचिवालय से स्कैनिंग कऽ के ठाकुर जी के चिट्ठी अहाँके, अब तो जहिया जे डबल टिकट रहे विवाद के छलफल अहाँके निर्वाचन प्रमुख अधि वही अहाँके कोनो व्यक्ति, हम नाम नहीं लेबऽ चाहब, संयोजक रहे स्थानीय चुनाव में, वही जा कहलकै कि देवकृष्ण मंडल राम ज्ञान में अधिकारी को हो त्या को मेयर को उम्मीदवार, वही संयोजक वही के कहल गेल स्थानीय निकाय में राम ज्ञान मंडल हो अधिकारी। तो ढौआ के चल खेल कऽ के पाई दऽ के जे आइ तक आंदोलन में ओकर उपस्थिति सब साथी न्यून अहाँके पार्टियों के आदमी नहीं रहे, तेकरा एगो टिकट दऽ के कते नैतिकता है जे से अहाँके अपना आप के कहे कि हम बड़का नेता छी, हम अपना आप के कहि रहल छियै, हम तऽ कहै छी कते ओकरा नैतिकता के आधार पर अहाँके राजीनामा देबक चाही। उनका नैतिकता के आधार पर हम प्रमाण सहित पेश कर सकै छी, मीडिया के मार्फत के ओकरा राजीनामा देबक चाही। एहिमे गलती ककर, पार्टी के कि कोनो विशेष व्यक्ति के? विशेष व्यक्ति के ने, मान लिअ एकटा केंद्र के पार्टी के वही अहाँके अभी की हंसपुर नगर पालिका के छथि, किनका पर अहाँ आरोप लगबै छी? नहीं, स्पष्ट हुए महतो जी, राजेंद्र महतो जी फोन से कहलकै कि जे बढ़िया है उनका टिकट दियौ ना। एकटा केंद्रीय अध्यक्ष मंडल से निर्णय देखने में कांतिपुर में नेट में सारा हमर अहाँके नाम आयल रहे कि देवकृष्ण मंडल के हंसपुर नगर पालिका में मेयर के टिकट देल गेल छै। वही अहाँके ढौआ के चल खेल कऽ के ओकर आदमी अहाँके सारा चीज आ वही से फोन करै छै, एगो केंद्रीय सदस्य ओकरे पार्टी से पहिने बिलोंग करे, उ कहे जे बढ़िया है तेकरा टिकट दहो ना, ओकर प्रमाण अहाँ कहब तऽ हम एना में जखन जखन देवकृष्ण मंडल जे पार्टी के अपने एगो एकटा धनुषा जिला के अध्यक्ष मंडल के सदस्य, जखन सुनू ना, एकटा धनुषा जिला के अध्यक्ष मंडल के सदस्य जे पार्टियों के आदमी ने छै उनका कहै छी जे बढ़िया है तेकरा टिकट दहो, तऽ कते नैतिकता के बात छै। जखन अहाँ के नहीं विश्वास हेतै कोनो एकटा विशेष व्यक्ति पर, पार्टी के नेता पर, तऽ आम जनता केना कऽ के विश्वास करतै? तऽ फेर अहाँ सबके व्यक्ति के बात कहलियै, हम अहाँ के पार्टी बड़का व्यक्ति, ओहि व्यक्ति अहाँ के अभी हम एहि दुआरे पार्टियों से जुड़ल है ने मंडल जी, जुड़ल छै तऽ उनका हम पर्दाफाश करऽ चाहै छी जनता में। वो अपना के कहै छी कि हम गांधीवाद नेता छी, हम अहाँके विधान ई कह रहल छी, कोई कहै छी हम अथी कहने छी, तो उनका हम जनता में स्पष्ट करऽ चाहै छी प्रमाण के आधार पर। हमरा का प्रमाण पेश करऽ, ओतबे नहि, हमरा अहाँके हंसपुर नगर पालिका के जनता से पुछियौ, हमरा साथ ओते बड़का अन्याय भेलै, हम ओहि से घूमि के एली तऽ हमरा साथ की गुजरले होय, तथापि राति दिन खटि कऽ ओहि अहाँके जीतेलियै। पूछि सकै छी ओहिके मेयर से, ओहिके जनता से, ओहि कार्यकर्ता से, एहि लए जीतेलियै कि पार्टी बड़का हो, व्यक्ति बड़का नहीं हो। वही व्यक्ति के ओकरे व्यक्ति के चरित्र के बारे में हम मीडिया द्वारा सार्वजनिक आइ एहि दुआरे कऽ रहल छी। ई तऽ घटनाक्रम आरो पाछा जा रहल छै, तऽ ऐसा अहाँके ई नहि बुझाय जे अहाँके पर्सनलियो टारगेट कयल जा रहल छै? नहीं नहीं, देखियौ हम अपने करे, हमरा पास जनता होते ना तऽ काल्हि अधिवेशन है, पार्टी के अधिवेशन घोषणा है, काल्हि हमरा पास जनता होते, कार्यकर्ता के विश्वास होते, नेता के विश्वास होते और जानकी माता के कृपा होते, काल्हि धनुषा जिला के हम अध्यक्षो बनि सकी, कोनो बड़का बात नहीं। एहिमे हम फेर से एगो प्रश्न वएह थपब, एहिसँ पहिलो पूछने रही, राजेंद्र महतो जी पार्टी के एखन तऽ फेस छथि, राजेंद्र महतो एना तऽ नहि छै जे की कहै छै राजपा से नहि जुड़ल छथि, जखन अहाँके विश्वास नहि हेतै महतो जी पर तखन आम जनता सेहो तऽ पार्टी से तऽ कनि हिचकिचेतै ने, जे जखन पार्टी के लीडर, बड़का लीडर कहाय वाला लोक अपन धनुषा जिला के चाहे जिलागत हिसाब के नेता सबके उचित जे होइ छै एगो से नहि करै छै, व्यवहार नहि करै छै, तऽ फेर ओ जनता संगे कैला ओहन व्यवहार? हम पहिने तऽ कहलियै व्यक्ति बड़का नहि होइ छै, हम पहिने तो एहि विषय कहलियै व्यक्ति बड़का नहि होइ छै, पार्टी सर्वोपरि होइ छै। हम ओहि व्यक्ति के बारे में कहलियै जे हमरा साथ कहने छै, एहि दुआरे जनता के जाननाइ अहाँके जरूरी छै। जनता सर्वम शक्ति छै लोकतंत्र में, और जनता से बड़का कोई नहीं है, जनता से बड़का अदालत कोई नहीं है। अहाँके एहिमे अहाँके हटाबऽ के पाछा के जे निर्णय जे छै ओहिमे एकटा तर्क सब इहो आबि रहल छै जे अहाँ सब, अहाँ लगायत परमेश्वर शाह जी जे प्रमुख सचेतक छथि प्रदेश सभा 2 के अहाँ सबके पार्टी के, ओ सब एगो पत्रकार सम्मेलन अहाँ सब केने रहियै, ओहिमे अहाँ सब राजपा के नेता संजय चौधरी जी के सदस्यता हटाबऽ के बात केने रहियै, ओहो सबसँ जुड़ि कऽ अबै छै जे ताहिके लेल अहाँ सबके सेहो हटायल गेलै। नहि नहि, हम ओकरा एना लै छियै, अहाँके परमेश्वर शाह जी के संजय चौधरी जी के विषय में जे अहाँके फेसबुक में जे समाचार में जे न्यूज वायरल भेलै, हमसब एकर दिन भर काउंसिल केलियै। और संजय चौधरी जी तऽ अहाँके स्पष्टे रूपमे कहलकै कि हम ई नहि बाजल छियै। एकटा सुजीत झा छै जुदमतीमे अहाँके लिखनहु रहै, हम गलती मानि लेल छियै, हमसब पार्टी बदनाम भऽ रहल है, हमसब चाहली दिन भर एकरा काउंसिल कऽ कऽ एकरा पत्रकार सम्मेलन कऽ कऽ एकरा खंडन कऽ दी, मगर दिन भर के प्रयास में वो अहाँके संपर्क में नहीं आयला। हम ई सब बुझली कि पार्टी बड़का होइ ने, व्यक्ति तऽ बड़का नहि होइ छै। प्रयास के लिए अंतिम अंतिम तक प्रयास के लिए, मतलब अहाँ एखन फेर से ओना तऽ अहाँ सब पत्रकार सम्मेलन में कहने छलियै जे बात आयल रहे से कतेक सच छै कि झूठ छै? पूरा पूरी झूठ छै। देखियौ मंत्रालय में अहाँ के उनका सबके वैचारिक सैद्धांतिक बहस भेलै, जेना अहाँ बैठल छी हम छी बैठल, जे अहाँ के माननीय परमेश्वर शाह अहाँ के जे 2 नंबर प्रदेश के प्रमुख सचेतक छै ओकरा पास हाथ पात भेलै, ई सब गलत बात छै, ई भ्रमक समाचार छै। अहाँके ई एकटा राजनीति के कोनो चरित्र हत्या करे के हिसाब से योजना षड्यंत्र अथी योजना तहत ई अहाँके कयल गेल, ई सारासर गलत बात छै। अहाँके कैलाश पत्रकार छै और साथी सब से हमसब बहुत सूत्र सब बुझलियै, ई सब गलत बात छै। अहाँके वैचारिक मतभेद भेलै लेकिन हाथापाई के अवस्था नहि कोनो भेलै, एहन कोनो बाते नहि भेलै ओहि अहाँके। तऽ फेर पत्रकार सम्मेलन में संजय चौधरी जी के सदस्यता खारिज कराबऽ के ई विषय सब कैला आयल? नहि, हमसब 24 घंटा उनका कहलियै कि जब अहाँके परमेश्वर शाह जी के कोनो गलतिए नहि छै, बाते नहि भेल छै, तऽ अहाँ मीडिया में आबि कऽ एकरा खंडन कऽ दियौ। हमरा सब लग फोन कऽ कहने छी एहन बात नहि भेल छै, बात भेल छै, हमरा से जहिया गलती मानऽ कहब मानऽ के लागि तैयार छी, हमरे फोन कऽ कहने है। तऽ अहाँके तब अहाँके बिहान भेलै हमसब कहली कि पार्टी एकरा तऽ खंडन करब, जब ई बाते नहि छै। एकटा अहाँके परमेश्वर शाह कोनो व्यक्ति नहि छै ने, अहाँके क्षेत्र नंबर 3 के ख सँ अहाँके एकटा सांसद छै ने, विधायक छै ने, अहाँके ओतबे नहि 2 नंबर प्रदेश के प्रमुख सचेतक छै ने अहाँके। आ इनका अहाँके अति एकटा चरित्र हत्या के पार्टी बदनाम भऽ रहल है ने, अहाँके पार्टी से जुड़ल छै ने, कोनो व्यक्ति तऽ नहि रहि गेल छै ने अहाँके। ताहि दुआरे हमसब बिहान भेल एकरा पत्रकार सम्मेलन कऽ के एकरा खंडन केलियै। अहाँके ओहि विषय पर कोनो बातचीत केंद्र से अहाँ सब? नहीं नहीं, कोनो बात नहीं। अगर वही बात वही विषय पर बात रहते तो मान लो कि एक बार फोन कल जेते या ओहिसे पहिने फोन कर लेते, यस्तो यस्तो एहन एहन बात से अपने सब बैठ के काउंसिल कल जाए एकरा, है ना, पुल के काज कऽ के एकर जे दौन छै दुनू गोरा के। अहाँके हम पहिने कहलियै कतबो जटिल विषय राजनीति में रहे तो उनका संवाद कऽ के हॉल कयल जा सके, ई कोनो बड़का बात नहीं छै। राजनीति में द्वंद अबैत रहे, समस्या सब अबैत रहे, ओकरा समाधान कऽ के अगाड़ी बढ़ऽ पड़ै छै अहाँके। लेकिन तेहन बातचीत सब नहीं भेल, कोनो बातचीत सब नहीं भेलै। अभी अहाँके हमरा हटा देलकै तऽ विभिन्न हिसाब के बात सब आबि रहल है, ई संजय चौधरी परमेश्वर शाह एना भेलै तऽ एना भेलै, एहन कोनो बाते नहि छै अहाँके। लेकिन एकटा बात तऽ देखल जा रहल छै ने जे महंत ठाकुर जी के समर्थक आ राजेंद्र महतो जी के समर्थक में विवाद एखन चलि रहल छै पार्टी भीतर में। नहि, एकरा एना करऽ पड़तै अहाँके, नहि आब ने तमलोपा रहि गेलै, ने सतभावना रहि गेलै, ने रामा सापा रहि गेलै, ई तऽ रहिए नहि गेलै। वैधानिक हिसाबसँ राष्ट्रीय जनता पार्टी छै और पार्टी में गुट उपगुट अहाँके ई सब होइ छै, पार्टी भीतरमे आंतरिक वैचारिक सैद्धांतिक संघर्ष सब होइ छै। आ नमहर पार्टी तऽ स्वाभाविक बात छै, लोकतंत्रमे संघर्ष होइ छै अहाँके, ई कोनो बड़का बात नहि छै। तऽ महाधिवेशन जे हेतै बैसाख में जे भऽ रहल अइ ओहिमे जखन राष्ट्रीय अध्यक्ष तोकऽ के जे बात हेतै तऽ अहाँ सब किनका समर्थन करबै? नहीं नहीं, वो तो अभी अभी अहाँके घोषणा भेल छै, अभी बहुत चीज तऽ गर्भेमे छै, अभी एक्सरसाइज सब शुरू होतै, अहाँके सर्कुलर सब अयलै ओहि हिसाबसँ। अभी तऽ की है कि ग्रास रूटसँ ग्रास ओहिमे अहूँ सबके विचार तऽ जेतै ने, मत तऽ रखबै ने अहाँ सब जे हिनका बनायल जाय। एहि चीज पर आब हमसब ओहि चीजके फिल्टर करबै कि सबके काल्हि मिला कऽ सबके समेट कऽ पार्टी प्रति हम अभियो कहलियै अहाँके एहि देशमे मधेश प्लस देशमे एकटा देशभक्त नेता के खाँचो छै। जनता के लागि जिए, देश राष्ट्र के प्रति समर्पण होए, एकटा राजनेता के ये महसूस भऽ रहल देश में। राजनीति कैली अहाँके अपना बाल बच्चा मंत्री जंत्री बनली, ई बड़का बात नहीं छै। स्वार्थो से उठि कऽ अहाँके राजनीति तऽ एगो सेवा छै। हम ई नहीं कहि रहल छी कि पाइ नहीं चाही, कहीं साईं मुझे इतना दीजिए जामे कुटुम्ब समाए, मैं भूखा न रहूं साधु भूखा न जाए। पैसा तऽ सबके आवश्यकता छै, अहाँके आवश्यकता से ज्यादा केला चाही अहाँके। ताहि दुआरे हम अहाँ तऽ एगो युवा छी, एहि देशमे एगो देशभक्त नेताके खाँचो है कि जनता के लागि जिए, जनता के लागि मरे, देश राष्ट्र के प्रति। एखन देख रहल छी ओ नेता अपन आसपास में अभी तक तऽ हमरा कोनो भी पार्टी में नहीं लागि रहल है देशभक्त। अहाँके अपन पार्टी में नहीं नहीं, हमरा कोनो एवरीथिंग कोनो भी पार्टी में देशभक्त नेता विगत में रहे नेता सब, अभी हमरा कोनो भी पार्टी में देशभक्त नेता नहीं लागि रहल है। अहाँके भत्ता स्वार्थ मंत्री जंत्री बजट देखबै अहाँके भ्रष्टाचार ओतबे बढ़ि रहल है दिन प्रतिदिन। अहाँके सब भाषण करत शिक्षालाई गुणस्तरीय बनाउनु पर्छ, कृषिलाई आधुनिकीकरण बनाउनु पर्छ, हेल्थलाई राम्रो गर्नुपर्छ। अभियो देखबै अहाँके किसान सबके कते समस्या। हम अहाँ तऽ अहाँ कृषि पर आधारित छी, अभियो किसान सबके पानीके समस्या छै, टाइम पर मल नहि भेट रहल छै, अहाँके बीउ नहि भेट रहल छै। तऽ किसानके जब तक सारा चीज उपलब्ध नहि होतै, कृषिमे अहाँके भाषण कयलासँ नहि होतै। कृषि के अगर आधुनिकीकरण करे के है तो केना आधुनिकीकरण होते, समस्या से बता दिले एकर समाधान की की त अहाँके। कार्यक्रम के अंत में छी पार्टी से कनिक हटि कऽ दोसर विषय सब पर आबै छी। प्रदेश सरकार के काम कार्यवाही देख कऽ केहन लागि रहल है? देखियौ प्रदेश सरकार के अभी जब तक एकर समीक्षा नहीं होते, जनता एकर एक एक दिन के मूल्यांकन कर रहल है। जब तक एकर प्रदेश सरकार के समीक्षा नहीं होते तो कहल नहीं जा सके। तैयो अहाँके एखन एखन पार्टी से साइड भऽ कऽ एगो आम नागरिक के हिसाब से जँ यदि अहाँ देखै छियै अहाँके प्रदेश सरकार अइ तऽ काम कार्यवाही से कतेक संतुष्ट छियै अहाँ? नहीं नहीं, प्रदेश सरकार के अभी ठीक है। हम अब अहाँके और प्रदेश के अनुपात में प्रदेश बहुत आगाड़ी है। हम उनका हम धन्यवाद सेहो देबऽ चाहबै उनका सबके, और माता जानकी शक्ति दे और ओ सब अगाड़ी बढ़े मधेश। अहाँके इहे हम उनका से कहबै कि नेपालीय कांग्रेस एमाले जी का नहीं चलबऽके, ओहिसँ अलग तरीकासँ एकटा मधेशमे जे शहादत देलकै जे साथी सब जे अहाँके अते आन्दोलनमे घायते भेलै, ओ सबके अध्ययन मनन करैत स्वार्थोसँ उठि कऽ अहाँके चलबऽ पड़तै। संघ सरकार के प्रति की केहन नजरिया? सबसँ पहिने संघ सरकार के तऽ मनोविज्ञाने ठीक नहि छै, जे मधेश प्रति ओकर चश्मा छै ओकर मनोविज्ञाने ठीक नहि छै। अभियो अहाँके जब तक प्रदेश के स्वायत्ता नहीं होते, स्थानीय निकाय से लऽ कऽ अहाँके स्वायत्ता नहीं होते, तब तक की कऽ सकते। अपन पुलिस प्रशासन शासन नहीं रहते तऽ केना अहाँके चलेबै। अभी अहाँके एगो गृह मंत्री अहाँके अथी कलके ताला मारऽ गेल तऽ सीडीओ आदेश दऽ कऽ खोलवा देलकै। विधेयक अहाँके पास भेलै, जब तक संघ से अहाँके केंद्र संघ से अहाँके जब तक सिफारिश नहीं देते, तैयो कहने अहाँके मुख्यमंत्री जी अहाँके हम भरना करबै, अगाड़ी प्रक्रिया के बढ़ेबै। तऽ विविध बात सब छै। अभियो आंदोलन अहाँके जारी, जब तक संविधान संशोधन नहीं होते तो अभियो इनका सबके काम काज करऽ में बहुत कठिनाई भऽ रहल छै। कहिया तक हैत संविधान संशोधन? देखियौ अभी तऽ अहाँके मंगलवार प्रधानमंत्री के संबोधन है, एहि बीचो में अहाँके गेल छलै अहाँके अध्यक्ष जी सब, एक सप्ताह के टाइम भेटल छै। हाँ, एक सप्ताह के टाइम। तऽ आइ तक मधेसी के साथ धोखाधड़ी के सिवा बेईमानी के सिवा आइ तक कुछ नहीं मिललै ई सब। ताहि दुआरे अब एकरा अहाँके एक हफ्ता नहि कऽ कऽ हमरा विनम्र आग्रह है केंद्रीय अध्यक्ष मंडल के साथ कि इमीडिएटली एकरा से फिरता लेल जाए, सरकार से समर्थन फिरता लेल जाए। एहि दुआरे कि दूगो मांग पर लात नहीं राखैके चाही। जब हमर नहीं कयलक बात बुझि रहल छी तऽ जनता में जायब ने। ओहिके विरोध में सुनि रहल छी जे प्रदेश के 2 नंबर के जे सरकार है ओहिसँ राजपा के हटा कऽ नेकपा के आने के बात हो रहल छै। ई सब आबि रहल है, मगर ई अहाँके दुखद पक्ष होते। हम उनको आग्रह करबै फोरम के कि हमरा अहाँके राजनीतिक मधेशे में करऽ के है, है ना। ताहि दुआरे ई एहि पर अहाँके एहन हिसाबसँ नहि उनका एकर संभावना तऽ देखल जाइ छै ने। जेना अहाँ सब साथे साथे आंदोलन तऽ केलियै, खैर ठीक, अहाँ सब सरकार में नहि गेलियै, ओ सब संघ के सरकार में गेलथि, एतऽ ओ सब सरकार में छै, तऽ इहो तऽ संभावना बनल जाइ छै ने जे ओतौ सरकार में छथि एतौ सरकार में रही आ नेकपा के सेहो प्रदेश सरकार में आनी राजपा के हटा दी। संभावना तऽ कतौ ने कतौ छै। नहि, संभावना छै, हटा देती तऽ हम ओतेक ले सर्वम शक्ति जनता होइ छै। अहाँके स्थानीय निकाय के 16-17 महीना भी बीत रहल छै, हटा देतै तऽ राजपाल कहले मुद्दा बड़का होइ छै, मुद्दा बड़का होइ छै। काल्हि जे मुद्दाके साथ रहतै ओकरा साथ जनता रहतै। अहाँके ई मंत्री सरकार ई सब कोनो बड़का बात नहि छै, मुद्दा बड़का बात छै। अहाँके मुद्दा जब तक मुद्दा अहाँके संविधानमे एड्रेस नहि करतै, लिपिबद्ध नहि करतै, तऽ संघर्ष जारी रहतै। अहाँके अहाँ सबके सरकार में रही नहीं रही फर्क नहीं, फर्क नहीं पड़तै। हम सब मुद्दा के साथ रहबै जब तक मधेश के मांग जे तमाम हिमाल पहाड़ तराई के जे संविधान में अधिकार कुंठित कयने, जब तक एहि संविधान में अधिकार लिपिबद्ध नहीं करते तो हम सब लड़ाई लड़ैत रहबै, बल्कि गर्दन कटा लेबै मगर गर्दन नहीं झुकेबै, से प्रतिबद्धता जनाबि रहल छी अहाँके। देवकृष्ण जी एनो अपन विचार रखनो, हमरा सबके समय देनो, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। आ जाइत जाइत अहूँके नया साल के बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद, हमरो तरफसँ अपनेके धन्यवाद। और हमरा तरफसँ पुनः जनकपुर धाम मिथिलावासीमे जे विदेशमे है अहाँके 1 जनवरी के 2019 के हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। धन्यवाद। दर्शकवृंद, साल 2019 के पहिल प्राइम टाइम से आब विदा लेबऽ के समय भेल अछि। हमसब फेरसँ अगिला दिन कोनो विशेष अतिथि के साथ में उपस्थित हेबे करब। ता धरि के लेल हम अमित ठाकुर के संपूर्ण यूनिट के तरफ से विदा दिअ। नया साल के बहुत बहुत शुभकामना, बढ़िया जगह मनाबी। नमस्कार।